भऽ गेल। अहाँ देखैत मिथिला समाचार, जेनाकि हमसभ सुबहसँ लागल रहौं, ई लोकेशन जे छै से मिथिला समाचारके टीम हमसभ लागल रहौं। आ ई काफिला अहाँके पहुँच गेलै हँ जे छै से अहाँके घोंघाडीहा श्यामा से मधुबनीसँ हमसभ आबैत रहौं ऑन the way. मिथिला समाचारके टीम हमसभ काफिला छै, ई जे छै से लोकेशन जे छै काफिला जी, हम चाहबै काफिला जी से 2 मिनट बात करबै। एकटा काफिला जे छै, काफिला आबै छी, आबै छी काफिला, आबै छी सर। हाथी छाप ईवीएम में कितने नंबर पर? एक नंबर पर, एक नंबर नहीं रहेगा, चलते रहेगा वो पूरा एक नंबर। आप के अगल बगल कौन रहने वाले हैं? हमारे अगल बगल बुझिए ना, कोई लड़ाई नहीं है और अंतर जितना के लोग है। जैसे देखिए 2022 में आप लोग पूछते थे कि आपका अगल बगल कौन रहेगा। जी। देखे हुए पहलवान सबको कि किसी जमानत बचा, काउंटिंग हुआ, उसको सहायता नहीं हुआ। जी। कोई लड़ाई नहीं मिला। तो 22 का जो जैसे हुआ उससे बेहतरीन रिजल्ट 24 में आएगा। क्या जनता को कह रहे हैं और कितने मतों से आपको जनता यहाँ पर विजय सिंह पहनाने का प्रण किया है, क्या फीडबैक आपको दे रहे हैं? जनता हमको वोट मिलेगा, प्लस हमको मिलेगा 50। मतलब जितना वोटिंग होगा उसका 50% से कुछ एवं आपको मिलना है, बाकी में अपना बांट लें। क्योंकि 56% हमको मिला था इसमें हुआ। जी जी जी। तो उसमें मास वोट है, इसलिए 50 प्लस जो मतलब 50 से ऊपर वोट लेने का आपको आदत बन गया। आदत नहीं बन गया, जनता दे रहे हैं वोट, हम क्या। जनता का समर्थन है। जनता का समर्थन है, जनता का प्यार है, जनता का मोहब्बत है। आदत बन गया। सर, अंत में हमारे चैनल के माध्यम से क्या कहना चाहेंगे जनता को? जनता कहीं कहेंगे कि सब झांसे मत जाइएगा, कोई भी आएंगे बहुत सारे बात आएंगे। आपसे अपील करते हैं कि 7 तारीख को सुबह सुबह सबसे पहले मतदान करें। गुलाब यादव जिंदाबाद, गुलाब यादव जिंदाबाद, हाथी छाप जिंदाबाद, हाथी छाप। बहुजन समाज पार्टी जिंदाबाद। जी जी। 3 कैंडिडेट हैं। जी। गुलाब यादव ही क्यों? गुलाब यादव इसलिए जो वैसे भी गुलाब में महक ज़्यादा होता है और इनका महक पूरे क्षेत्र में फैला हुआ है। ये नेतागिरी नहीं करते हैं, ये बेटागिरी करते हैं और खुशबू ज़्यादा है, समझ गए ना। तो ये जो है सो त्वरित कार्रवाई करते हैं किसी पर। हम लोग इनसे इसलिए जुड़े हैं जो आज तक जो भी समस्या क्षेत्र पर लेके गया हम लोग, तो ये नहीं जो ये रखते हैं पेंडिंग में, तुरंत एकदम ऑन the spot इनका काम हो जाता है। इससे हम लोग काफ़ी प्रभावित हैं। और एक बात मैं इससे पहले भी कहा हूँ, जो ये नेतागिरी नहीं करते हैं, बेटागिरी करते हैं। एक माता पिता जो अपने बच्चे से आशा रखता है, वही क्षेत्र के जनता इनसे आशा रखता है। जो मैं समय पर गुलाब यादव कहीं भी उपलब्ध है, चाहे 12 बजे रात हो या 12 बजे दिन। चुनावी यात्रा में आप भी मिले हैं, सर का नाम? मेरा नाम रामनारायण यादव हुआ। जी जी। और मैं जहाँ तक जानता हूँ आप हमारे पुराने मित्र और अपेक्षित कन्हैया ठाकुर हुए। जी सर, जी सर। और गोगडिया आपका सासुर है, तो आप आकलन करिए कि यहाँ का जनता क्या कर रहा है। जितने नौजवान यहाँ हैं सब पढ़े लिखे हैं, कोई बी ए एम ए से कम नहीं है। तो जब पढ़ा लिखा नौजवान किसी के साथ हो जाए तो वो धारा बदल देता है, चुनाव का परिणाम बदल देता है और रिजल्ट बदल देता है। और वही रिजल्ट बदलने का काम ये सारे नौजवान कर रहे हैं। और गुलाब यादव, गुलाब यादव पार्टी जिंदाबाद। गुलाब यादव एकमात्र ऐसा कैंडिडेट है, जितना लोग अभी खड़ा हुए हैं, कुछ आयातित हैं, कुछ प्रयातित हैं, कुछ को लोग जूता का माला बना के रखे हैं कि आइए स्वागत आपका है, वो लोग आ नहीं रहे हैं। और जो एक चड्ढी वाला आया है, मैं राष्ट्रीय जनता दल का आदमी हूँ, अभी भी राष्ट्रीय जनता दल में हूँ, मैं गोगडिया का प्रखंड अध्यक्ष रहा, जिला महासचिव रहा, लेकिन गुलाब यादव एक ऐसा मर्द है, ऐसा शख्स है को जनता का सेवा के लिए 24 घंटा मोबाइल उनका ऑन रहता है। अगर मोबाइल किसी कारणवश नहीं उठा तो कॉल बैक करते हैं। कोई मायका लाल है तो बतावे कि मुझसे बात नहीं किया, मेरे समस्या का समाधान नहीं किया। मैं दावे के साथ कहता हूँ, एक ही शख्स का नाम है, उस शख्स का नाम है गुलाब यादव। तो जनता चुन लिया है। अगर ईवीएम में इधर उधर नहीं हुआ, क्योंकि ईवीएम कराने वाले कोई तीसरा होता है, वो जो कह रहा है, कोई कह रहा है 400 पार, कोई कह रहा है 4000 पार, तो ईवीएम के बल पे कह रहा है। जनता का मत गुलाब जी के साथ है, एक नंबर में हाथी छाप है। झंझारपुर में कितना लाख पार? झंझारपुर में लड़ाई कहाँ है बच्चा, सिर्फ ईवीएम का अगर खेला नहीं हो तो लड़ाई नहीं है। मतलब निर्विरोध? निर्विरोध नहीं कहा जा सकता। प्रजातंत्र में निर्विरोध होना भी नहीं चाहिए। प्रजातंत्र में अगर निर्विरोध होता है तो बहुत कायरतापूर्ण लड़ाई, ये लड़ाई है और लड़ाई में ये अव्वल है और ये चुनाव जीतेंगे। जी, आपने देखा कि कांग्रेस के भी लोग हैं, राजद के भी लोग हैं, यहाँ पर हैं। यहाँ पर आपका क्या नाम हुआ? घर कहाँ हुआ? अच्छा, कैसा लग रहा है ये? आपका नाम? सवाल ई छै कि 3 दिन से नारा चेंज भऽ गेलै। आब अबै छै 400 पार नहि, आब अबै छै बीजेपी सरकार या मोदी सरकार। ई जे लगैए 2 चरण के माहौल, भले पूर्णिया के लहर हो, पप्पू यादव के या गुलाब जी के लहर है झंझारपुर, तऽ की लगैए आज अहाँ लोकल बॉडी से छी, विधायक जी के हमसब लेबे केलियै, आज जे लोकल छी अहाँ की लगैए महागठबंधन वर्सेस गुलाब यादव छै या एनडीए वर्सेस गुलाब यादव छै? देखिए, यहाँ पर ये बात करना अभी मुश्किल है कि आप जो कह रहे हैं कि किसके बदले कौन है। हाँ, दो वर्सेस मतलब लड़ाई तो वर्सेस मतलब त्रिकोणात्मक। हम पूछे कल भी अली अशरफ फातिमा साहब अली अशरफ फातिमी तो बोल रहे हैं यहाँ कोई नहीं, कोई त्रिकोणीय मुकाबला नहीं है। मधुबनी में अली अशरफ फातिमी चुनाव जीत रहे हैं, उसमें कहीं से कोई दो मत नहीं है। दरभंगा में ललित यादव चुनाव जीत रहे हैं, कोई कोई दिक्कत नहीं है, मैं दावे के साथ कहता हूँ। और यहाँ लालू यादव के जितने समर्थक हैं, लालू यादव के जितने समर्थक हैं वो गुलाब जी के साथ हैं, गुलाब जी के साथ हैं। गुलाब जी के साथ हैं, इधर उधर वाले के साथ नहीं है। असली लालूवादी जो होगा वो गुलाब जी को, गुलाब जी को वोट पड़ेगा। तो 11,94,000 लास्ट 2019 में वोटिंग भेल रहे, 57% 54% दुनू रेशियो झंझारपुर प्लस मधुबनी, एहिमे लगभग 11 लाख के वोटिंग हेतै। तऽ डीएमओ साहब के छै 70% पार कऽ, सबगोटा हमहूँ सब आग्रह करै छी हरेक वीडियो में 70% पार करियौ, एहिमे वोटिंग कऽ सकैत। तऽ अहाँके की लगैए फर्स्ट गुलाब यादव, सेकंड पर दुनू में से किनका लगैए अहाँके हवा? कियाकि ओहिठमा पुछियौ ने तऽ ओ कहै छै हम 5 लाख पार छी। ज्यादा स्पष्ट बात बताने में कोई हमें दिक्कत नहीं है। इन लोगों का कोई ठिकाना नहीं, ऊपर नीचे में पर्स रहे या जो रहे, लड़ाई तो है, लड़ाई नहीं है ऐसा बात नहीं, ऊपर नीचे में जो रहे वो दोनों में फरियाद है कि किनको क्या होता है। जनता सब इनके साथ है, उनके बारे में कहना भ्रामक होगा। ठीक है, एक सवाल लास्ट में ज्यादा पूछ कहै छी अहाँसँ, परसू खुना अमित शाह नरैया, काल्हि तेजस्वी यादव रहिका, आइ नीतीश कुमार लोकही, तऽ एज ए बहुजन समाज पार्टी। हम इनका जवाब आपको दे रहे हैं। इस क्षेत्र में गुलाब यादव आने से एक ऐसा हो गया कि बगल में प्रधानमंत्री आते हैं, राजनाथ सिंह आते हैं, मोदी आते हैं, नीतीश कुमार आते हैं, तेजस्वी आते हैं और गांव-गांव में सभा करते हैं। आप आकलन करिए जाकर कि सभा में कितने लोग हैं, और आपने गया होगा तो देखा है कहीं 500 कहीं 300। नरैया गए थे 500, तो वहाँ 500 वहाँ 300। अगर अमित शाह में ताकत होता तो नरैया हाई स्कूल में मीटिंग लगवाता, मार्केट में नहीं लगवाता। जी, वही हमको भी आशा आकलन लगा। करिए। हाँ ठीक है, धन्यवाद सर। अपना परिचय दीजिए सर एक बार। मेरा नाम राम नारायण यादव और यही काम घोंघटिया, ठीक है। रामनारायण यादव जी घोंघटिया आरजेडी से बिलोंग करते हैं। आप बोले हैं, खुल के बोले हैं, सपोर्ट किए हैं कि जे छै हम जे छै से अली अशरफ फातमी दरभंगा जीत रहल छै, सॉरी मधुबनी, और दरभंगा ललित यादव जीत रहल छै, माहौल छै। लेकिन एहिठमा एज ए लोकल कैंडिडेट हमसब जे बाकी आधा घंटा पहिने लाइव रहूँ कहबे केलहुँ, हमसब ई जन सैलाब छै, जेना पप्पू यादवके हमसब कवरेज करैत रहौं। पूर्णियामे एगो लहर रहै, कतबो अहाँके जेडीयू के महागठबंधन के उम्मीदवार हथिन या अहाँके जेडीयू के उम्मीदवार हथिन, ओहिठाम वन वे बगल छै, जेकि ऑलरेडी तेजस्वी यादव अपनो मन से कहि देने रहै। सबगोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार। अपन मनीष मणि पेश के संगे मिथिला समाचार रहौं ऑन the screen पर विधायक जी के हमसब बयान लेलहुँ और लगातार लैत रहै छी। परसू के बिंदु जी से बात करैत रहौं हमसब। एगो लहर छै झंझारपुर डिस्ट्रिक्ट, डबल मुकाबला नहि छै। हाँ हाँ हाँ, डबल मुकाबला नहि छै एहिठमा। यदि एनडीए वाला से बात करू तऽ कहल जे छै से हम सब, लेकिन की सर की लगैया गुलाब यादव? गुलाब यादव एवरीदा झंझारपुर लोकसभा विकास पर वोट देने जा रहल छै, जाति पाति से उठि के वोट देने जा रहल छै। ओहि दुआरे 15 से 20 में विधानसभा के जे प्रतिनिधित्व करथिन गुलाब यादव, कोनो एहन पंचायत कोनो एहन गाँव जे नहि छै जाहिमे हुनकर वोट नहि लगल छै। ताहि दुआरे एवरीदा झंझारपुर लोकसभा जाति पाति से उठि के विकास के नाम पर सब एक मत का के गुलाब यादव के हाथी छाप पर ईवीएम मशीन के 1 नंबर पर वोट देने जा रहल छै। अच्छा, वएह सवाल जेना हम जनता से पूछी, की अहाँ रामप्रीत मंडल के देखलियै हँ? की अहाँ अशोक, अहाँ रामप्रीत मंडल के देखलियै? नहि, आइ तक नहि देखलहुँ। हम तऽ पंचायत प्रतिनिधियो छी कचबी पंचायत से, हम आइ तक नहि देखलहुँ हेँ हुनका। आइ तक दर्शन के लेल तरस गेलहुँ हेँ। एतऽ तक कि हुनका बहुत काम इन्विटेशनो गेलै हमर पंचायत से, तब तकर बावजूदो हुनकर दर्शन नहि भेलै। आ योजना के तऽ बाते छोड़ि दियौ, बहुत दूर तक कतहु दूर दूर तक देखाइए नहि रहल छै। ओहिठमा से ओतुका जेहन लोकल प्रत्याशी से मुखिया से अपन से बात करियौ। हमहूँ बहुत सारा एहन शिला मंडल के हथिन या हिनकर हथिन, तऽ शिला मंडल मालूम पड़ै छै कि 3 बजे के सभा छै, मुखिया जी सब व्यवस्था करै छथिन, सब मालूम पड़ै छै 4 बजे हम नहि अबै छी। तऽ ई जेडीयू मे हमसब देखै छी बहुत सारा कार्यक्रम, हमहूँ देखै छी जिलामे एहन होइ छै कि अहाँके नोटिफिकेशन भेटत मुखिया प्रतिनिधि